नमस्कार, जय मैथिली न्यूज में आके हम शुभनारायण स्वागत करै छी आ संग संग स्वागत करै छी हम सुधीर झा जी के, एकटा प्रसिद्ध गीत लेखक साहित्यकार। बहुत रास गायक सब मिथिला में एतेक गीत गबैया जाहिमे अधिकांश गीत यदि पूछबै तऽ किनकर लिखल है तो सुधीर झा जी। सौभाग्य मिथिलासँ लगातार जुड़ल रहला, सौभाग्य मिथिलामे एक से एक प्रोग्रामिंग करैत रहला, वर्तमानोमे सौभाग्य मिथिलाके टीमसँ एखनो तक जुड़ल छथि, एक से एक रचनात्मक काज करैत रहै छथि, साहित्यिक काज करैत रहै छथि। बहुत रास बात तऽ धीरे धीरे एखनो हमरा आब पता चलैए। सबटा विस्तारसँ गप करब सुधीर झा जीसँ। सुधीर झा जी, अहाँके जय हिंद मैथिली न्यूजके स्टूडियोमे स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद सर, और धन्यवाद समस्त दर्शक बिंदुके। अपनेसँ गप करबाके प्रति जे एकटा जिज्ञासा है, बहुत रास जिज्ञासा, एकटा कलाकार होके नाते बहुत किछु भाव हमरा अपनो अंदर चलैत रहैए आ एकटा कलाकार साहित्यकार होके नाते बहुत किछु भाव अपनो अंदर चलैत है। तो हम चाहब जे अपने दुनू आदमी एकटा विचार विमर्शके तौर पर। बिल्कुल। हाँ, एहन छै एखन जेना विद्यापति प्रारंभे करै छी, एखन विद्यापति समारोह के एकटा एक तरह से सीजन आबि गेलै जी। आ मिथिलामे यदि किछु बचि गेलैए तऽ हमरा जनतव्य एकटा मैथिली भाषा आ बाढ़िक पानि, बिल्कुल, एहि दूटाके छोड़ि कऽ एहि दुनूके यदि काटि कऽ हटा देबै तऽ हमरा नहि बुझाइए जे किछु विशेष उपलब्धि कतहु मिथिला क्षेत्रमे भेटल। बिल्कुल सही बात। अपने कोन रूपमे देख रहल छी? जेना अहाँ कहलियै विद्यापति पर्व समारोहके सीजन आबि गेल, वास्तविकता ई भऽ गेल छै जे हमरा लागै जे आब तऽ ई कऽ देल गेलै जे 12 महीना 36 दिन जे छै से लोक विद्यापति पर्व समारोह मनबऽ लगलैए। और एहिपर हमर एकटा कविताके रूपमे हम जवाब देबऽ चाहब। हमरा बाबाके नौसा गाय राति चढ़ै दिन कतऽ जाय, हमरा बाबाके नौसा गाय राति चढ़ै दिन कतऽ जाय, जरल रस्सी के लोग ऐठन जोगा रहल ये, मैथिली बिला रहल ये, मैथिल उधिया रहल ये। बिल्कुल सही। मैथिली बिला रहल ये, मैथिल उधिया रहल ये, भोजपुरी धुन पर ठुमका लगा रहल ये, अठबार रवि जना विद्यापति पर्व मना रहल ये, मैथिली बिला रहल ये, मैथिल उधिया रहल ये। एकटा गाछी में बरक हाट लगै छलै, एकेटा बुढ़वा के 40 बेर बरियात सजै छलै, दिन गोटरस में बीतल बचिया के शीत फाड़े छलै, कहाँ देर वो विध मैथिल के बड़ धारे छलै। सब खुश। ओध ओरियाबै में कोपर धुधुआ रहल ये, मैथिली बिला रहल ये, मैथिल बिला, मैथिली बिला रहल ये, मैथिल उधिया रहल ये। फेसबुक काल भेल जकरा देखियो बड़का बात, बापक बरखी दिल्ली में आ सबके चाही मिथिला राज। हाँ, सही में मैथिली उधिया रहल यऽ, अपने ठीक कहलियै। एखन हम विद्यापति समारोहके जे हम चर्चा केलहुँ, विद्यापति समारोहके जहाँ चर्चा होइ छै ने तऽ एकटा चीज दिमागमे अपने आप आबि जाइ छै जे एहन मंच जाहिपर साहित्यिक, कलात्मक, सांस्कृतिक चर्चा हो, ओकर विकासके चर्चा हो, ओकर संवर्धनके, संरक्षणके चर्चा हो। लेकिन विद्यापति समारोहके उपयोगिता हमरा जनतव्य ओहि दिनमे बहुत रहे जे दिनमे मैथिल सब प्रवासी होए आ बड़ा उपेक्षित होए प्रवासमे, तऽ ओहि समयमे संगठनके एकटा जरिया भेलै आ संग संग अपन सांस्कृतिक साहित्यिक रक्षार्थ ओकरो संरक्षण संवर्धनके एकटा मंच भेल। बहुत बहुत सही बात कहै छियै। हमर हमरा विषयमे तऽ हम कहि दी जे हम जन्म दिल्लीसँ, जन्मेसँ दिल्लीमे रहलहुँ, कहियो गाँव नहि गेनाइ, गाँव जाइ कथीमे तऽ की नाम छै, जहन गर्मी छुट्टी 3 साल 4 साल पर जहन आम पड़ै तऽ कखनो कखनो गाँव जाय। तऽ विद्यापति पर्व समारोहके जे जिक्र केलथि हेँ, एहिमे जे एकटा ई बात कहलखिन हेँ जे की हेबाक चाही और की भऽ गेलैए, तैँ एहि सन्दर्भके हम उठा लेलहुँ सर। जे जे बच्चा जन्मसँ दिल्लीमे रहलै, एतऽ पढ़ाइ लिखाइ केलकै, लेकिन ई जे विद्या ओहि टाइममे विद्यापति पर्व समारोह होइ छलै सालमे एक बेर, मैथिल सबके जुटानी होइ छलै, कहियो मंगलके कहियो रविके, जिनका जिनका छुट्टी होइ छलै, किया तऽ उपेक्षित गुजर जाटके तऽ कनि डर ओहि टाइममे, हाँ, तऽ ओ कीर्तन भजन वगैरह होइत रहै छलै। तऽ हमसब जे छै से ओसब देखिके सीखलियै सर। अच्छा। नहि तऽ जे मतलब हमर पहिलुक गीत मैथिलीमे छलै जे आबि जाउ कटनीमे गाम यौ सजना। हमरा हमरा असलियतमे ने कटनी बुझल रहै ने लवान बुझल रहै, लेकिन ओ जे गीत सब सुनियै बुझियै लोक सबके जे देखियै ताहिसँ ई पता चलल जे अपन संस्कृति कतेक मजबूत छै। लेकिन आइके डेटमे की भऽ गेलै, हमसब आब की केलियै, विद्यापति जी विचारधारा छथिन, विद्यापति जी बाबा की जय। ओ की होइ छै तऽ जहाँ कि महादेवके पूजा केलहुँ आ महादेव पूजाके बाद बम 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 धू, तऽ ओ बोकियाल जा रहल है विद्यापति। बिल्कुल बिल्कुल, हम हुनकर हमरा जनतव्य जे विद्यापति के नाम पर लोक सब अपन राजनीतिक महत्वाकांक्षा के अभिपूर्ति करे ला अपन प्रोफाइल स्टाब्लिश करऽ लागलै। विद्यापति समारोह पहले बहुत महत्वपूर्ण रहे और बहुत काज केलकै, ओहिसँ मैथिल सबके दुनिया के हर कोनमे संग्रहित केलकै, संगठित केलकै, ओकर साहित्य संस्कृति के रक्षार्थ बहुत काज केलकै, लेकिन वर्तमान स्वरूप दिशाहीन अछि। एकटा विषय और हमरा छलै जे चर्चामे जे विद्यापति समारोहमे नेता ई सब तऽ अपन ठीक छै चलि रहल छै, हमरा कनि केनाइ ठीक नहि अइ, लेकिन मैथिलीके विकास या मिथिलाके विकास, पहिले मैथिलीके विकास हुए आ मैथिलीसँ मिथिला जुड़ल अइ, तऽ हम विकासक आधार जे छै से की हुए, वर्तमानमे तऽ किछु रहि नहि गेल मिथिलामे, तऽ साहित्यकार सबके कलम कतऽ चलि रहल छनि आ कलम चलै छनि तऽ ओ कतऽ सही जगह पर चलक चाही जाहिसँ मिथिलामे किछु भावनात्मक रूपसँ एहन तरहक उद्गार, एहन भावनात्मक प्रसार आन्दोलन होइ जे मिथिला क्षेत्रके विकास होइ। मैथिली फिल्म मतलब बिना कोनो संशयके ई कहल जा सकै जे बाजार जाबे तऽ कोनो भाषाके नहि होइ छै। भोजपुरीके भाषाके दर्जा तऽ नहि छै, मुदा ओकर बाजार छै, बाजार छै। ठीक छै सर, तऽ बाजार छै तऽ आइ हमरा लगैए जे अपनेके सर जतेक फिल्म कऽ लेलियै आओर जतेक इस्टेब्लिश फेस अहाँके अछि, आ जँ अहाँ भोजपुरीमे एतेक स्ट्रगल एतेक काज कऽ लेने रहितियै तऽ आइ अहाँके मतलब कि की हाइट रहितै फाइनेंशियली अथी हर हर रूपे। एकटा बड़ा बढ़िआँ गप कहलियै जे ओतेक काज यदि हमही भोजपुरीमे केने रहितियै तऽ हमर आओर हाइट होइता जी, लेकिन हम भोजपुरीसँ जोड़िकऽ नहि कहियौ, एहि दुआरे जे भोजपुरीमे जे केओ कोनो हाइटो छै तऽ ओकर दोसर ठामक कोनो भाषामे ओ स्थान नहि छै। आ मैथिलीमे भले हमर बहुत कम ऑडियंस देखने हैत, हमरा चिन्हैत हैत या हमर अभिनय ओतऽ तक पहुँचल जी, लेकिन जे प्रतिष्ठा एकटा अछि हम ओहिसँ ओहि हाइटके तुलनामे हम बहुत बहुत अपना आपके संतुष्ट, हमसब बहुत बहुत प्रशंसनीय बात छै। लेकिन अहाँ जे प्रश्न केने रही ताहिमे दूटा बात रहै, एकटा जे अहाँ गाँवके सभ्यताके संस्कृतिके गप केलियै, दोसर भाषाके केना संरक्षित हो ताहिके लेल सिनेमाके लेल। सबसँ पहिने की छै तऽ आइके डेटमे सिनेमा किया नहि एस्टेब्लिश भऽ रहल छै, तऽ तकर कारण छै जे एतऽ जेनाकि मैथिल सौँसे छिड़ियाल छै, छै सौँसे मुदा छिड़ियाल छै। ई छिड़ियाल पब्लिक जहन अहाँ आमतौर पर ठीक छै, हमरा एहिठाम आई ए एस बहुत छथि, I P S बहुत छथि, लेकिन हमरा एहिठाम जे छै से श्रमिक सेहो बहुत छै। आब जे बहुतायतमे छथिन से श्रमिक छथिन। आइके डेटमे बाजार मतलब जब हम पी वी आर पर तऽ सिनेमा लगाइए देबै अहाँ, मतलब हमहूँ एखन एकटा फिल्म लिखलहुँ हँ, तऽ जहन एतऽ बाजार मतलब पी वी आर मे अहाँ सिनेमा लगाइए देबै तऽ ओ मतलब कि जे पी वी आर के बिजनेस चाही से हम अहाँ नहि दऽ सकबै। टेलीविजन चैनलके अहाँ जिक्र केने रही तऽ की होइ छै तऽ टी आर पी रेटमे पटना तऽ रीड होइ छै लेकिन दरभंगा रीड होइ नहि छै। तऽ ओ जहन दरभंगा रीडे नहि हेतै तऽ सिर्फ पटनामे मैथिलेटा तऽ नहि छै, दिल्लीमे जहन मैथिल हमर चैनलके देखतै ओहि कालमे एक तरफ जे छै से हिन्दी भाषी सब देख रहल रहै छै, बंगाली सब सेहो देखैत रहै छै, लेकिन जतेक कमिटेड पब्लिक मतलब कि बंगाली भेट जाय, जतेक कमिटेड पब्लिक मराठी भेट जाय, ततेक कमिटेड पब्लिक मैथिल नहि छथिन। तऽ कोन एहन रचनात्मक कार्य हेबाक चाही साहित्य कला जगतके लोक सबके द्वारा जे हमर मिथिलाके विकासके लेल ओ सबके अभिप्रेरित कऽ सकै? बहुत बड़का सवाल अहाँ केलियै, और ई जे अहाँ सवाल केलियै ताहिमे तऽ अहाँ जतेक साहित्यकार छथिन ए टू जेड, हमसब तऽ खैर हम जन एज ए गीतकार जे हम अपना बेसिकली हम गीतकारे अपना आपके कहितो छियै, हालाँकि गीतो लिखऽ नहि आबैए जतेक तोड़ि फोड़िके, किया तऽ जाहि दिन हमरा ओ प्रकाश जी मैलोरंगसँ ओ प्रोग्राम केने छलखिन, तैयो दिन हम कहने रही हम गीतकार मैथिलीमे रविन्द्र जीके मानै छियनि, चंद्रमणि जीके मानै छियनि। चंद्रमणि जी जिनकर गीत जे छै से विद्ध भऽ गेलै, आइ जे छै से केओ बजबै छै जे जब पाहुन एलै तऽ हुनकर स्वागते ओहिसँ हेतै, मंगलमय दिनाली पाहुन छथि। तऽ ई विद्ध बनबैवला क्षमता जे गीतकारके छै तकर एकटा गीतकार हम मानै छी। बहरहाल ई जे अहाँ सवाल पुछलियै तऽ बड़का भारी यऽ जे साहित्यकार की लिखै। बाबा विद्यापतिके विषयमे बजैसँ पहिने जे छै से कहै छै जे हमर सरस्वती सावधान रहै, हम बाबा विद्यापति जी पर बात करै छी, मुदा ओ कतहु ने कतहु सब्जेक्टिव भेलखिन हेँ। नागार्जुन अपना सबके ऑब्जेक्टिव छलै, तऽ की हेबाक चाही तऽ नागार्जुन हेबाक चाही, राइट। लेकिन यात्री भेनाइ बड़ कठिन छै। जतेक लोक छथिन से आइ लिखैके अथी छथिन तऽ लिखै छथिन, या तऽ हुनका नाम चाही, या तऽ हुनका पैसा चाही, या अवार्ड चाही, सम्मान चाही। एहि तीनू चीजके जे सर अहाँ हटा देबै तऽ अहाँके समस्या देखाइ देत। अहाँ कहलियै गाँववला सबके जे हमर गाँव कतऽ चलि गेलै, हमर परिवेश कतऽ चलि गेलै, हमसब दोसर संस्कृतिके केना अपना रहल छियै और अपन संस्कृति केना छोड़ि रहल छियै। हमसब की नाम छै झिझियाके नहि बचा सकलियै, हमसब दरभंगामे, हमसब मुजफ्फरपुरमे की नाम छै दुर्गा पूजामे गुजरातमे जे एकटा होइ छै डांडिया नाइट, डांडिया नाइट सेलिब्रेट करै छै। डांडिया नाइटमे पटनामे एहि बेरके बात छै कि हमर एड एजेंसी यऽ, हम एड एजेंसी चलबै छी, तऽ डांडिया नाइट होइ छै ताहिमे जे छै से 40-40 लाखके रेवेन्यू स्पॉन्सर सब दै छै, लेकिन झिझियामे हमसब 2 लाख टका नहि कऽ पबै छी। ई हमरा सबके हरास भेल, हमरा सबके ओहि दिस जयबाक चाही छलै। तऽ हम ओकर एकटा कविताके माध्यममे एकटा बात कहब जे टटघर भित घर के चार फायर बहराइत धुआँ मात्र गामक पहिचान नहि छल। टटघर भित घर के चार फायर बहराइत धुआँ मात्र गामक पहिचान नहि छल, जब बेर पर धुआँ नहि निकलल तऽ चूल्हिमे पजारक जिज्ञासाक स्वाभाविकता गामक पहिचान छल। आब सौंचे पिटुआ घर, ककरा छै फुर्सत जे पिटुआ छत चढ़ि देखतै पड़ोसिया घर दिस कि चूल्हि पजरलै वा कते उगरलै। सही बात। घरमे टीवी छै, हाथमे मोबाइल छै, चार्ज लेल बिजलियो आबिए जाइ छै, अंत्योदयसँ चाउर गहूँम भेटिए जाइ छै, खेरात खाइमे आब कहाँ केओ लऽ जाइ छै, सबके BPL मे चाहबे करी। रोड बनलै, सुविधा एलै, गामके शहर बनबैके योजना गढ़ल गेलै, गामके देशमे गाम कतहु हेरा गेलै, साधन तऽ जुटलै, स्वाभिमान बिला गेलै। बिल्कुल सही। ईंटा तरमे कतहु सामाजिकता दबा गेलै, बदलेनके सुविधा। ईंटा तरमे कतहु सामाजिकता दबा गेलै, तैँ बदलेनके सुविधा दिअ, बरू पिटुआ मकान लऽ लिअ, सुविधा बिना जीव लेब, सुविधा बिना जी लेब, ओ स्वाभिमान दऽ दिअ, सबसँ सरोकारवला गाम दऽ दिअ, गाम सबसँ सरोकारवला गाम दऽ दिअ। केहन गाँव? तऽ पाहुन अबिते बड़का पाबनि, पाहुन अबिते बड़का पाबनि, 56 प्रकारक सचार लागै। ओ 56 प्रकार ओ नहि कर्जा कऽ कऽ लोक बनबै छलैए। जे पाहुन अबिते बड़का पाबनि, 56 प्रकारक सचार लगे, हुलना अङ्गनाक अचार, रघबा अङ्गनाक साग, ठरबितिया वाली बनबै अरकोच, ताहि पर आमिल दऽ चटनी ओल, भाटा खमहौर कदीमा आलू तरायल, पूरा गाम मिल सचार पुरायल, आ ताहिपर उचती मिनती आ जोग, हँ हँ पाहुन सङ्गे धियो पुताके। आब ठंडा पीबू आ चाय, आब ठंडा पीबू आ चाय, तैयोमे देख के मैडम नहि रुसि जाइत, मैडम जी से सेहो अनुमति लेबऽ पड़ै छै। बिल्कुल। ठठा के हँसैयो पर छै रोक, तऽ के गेतै उचती मिनती आ जोग। सही बात छै।